सभगोटेके I think हम लाइव आबि गेल छियै। सभगोटेके हम काजलपुर अमेरिकासँ सभगोटेके प्रणाम कहै छी। हम आइ लाइव एलहुँ मिथिला संस्कृतिपर। तऽ हम ई कहऽ चाहब जे आइ आइ हमरा कनिक तबियत नहि ठीक अछि। हमरा एतयके मौसम बहुत खराब रहै छै डालसके, हमर आवाजसँ अहाँके बुझाइत हैत। काल्हि एते बड़का बड़का पत्थर खसै छलैए, ओहिके बाद फेर रातिमे बहुत ठण्डा छलैए, ओहिके बाद फेर पानि पड़ै छै, तऽ हमरा कनिक फीवर भऽ गेल अछि, ओहिके बाद कनि सर्दी भी भऽ गेल अछि। लेकिन तैयो हम प्रॉमिस कऽ देने छलियै जे हम लाइव आयब, तऽ ताहि दुआरे हम हमरा आबहीके छलैए। अश्विनी चौधरी हाय, काजो हाय। तऽ आइ हम जेनाकि कहलियै, हमर तबियत ठीक नहि अछि, हमर कनि फीवर अछि, ताहि दुआरे प्लीज एक्सक्यूज करब हम the way I dressed up. आइ हम बेसी खूब तैयार सैयार भऽ कऽ नहि अयलहुँ। कथी ए आप कर्ण क्यों लगाते हैं? कर्ण मैं इसलिए लगाती हूँ क्योंकि I don't believe in casteism, of course I do not, but मैं कायस्थ हूँ, कायस्थ फैमिली से हूँ और कायस्थ फैमिली में जो कायस्थ फैमिली के होते हैं उसके नाम के पीछे कर्ण लगाते हैं, तो वही है। तऽ आइ कनि हमर मोन खराब अछि, बोखार भेल अछि, तऽ हम बेसी बात बेसी बेसी हम गीत सब नहि गायब आइ, लेकिन आइ खूब टॉक टाइम कऽ सकै छी, बात कऽ सकै छी। तऽ सॉरी, तऽ हम बात कऽ सकै छी। एहिके बाद हमरा अहाँ सबसँ हम एकदम एक्साइटेड भी छलियै जे हमरा बात करऽके अछि, तऽ ताहि दुआरे हम आबि गेलहुँ। तऽ here I am. तऽ अहाँ सबके जे भी बात करऽके अछि कऽ सकै छी। एहिके बाद चैत्र नवरात्रके बहुत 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 शुभकामना आओर बधाई अछि हमरा तरफसँ अहाँ सबके। तऽ कनि कनि चटपटा। नेहा ठाकुर looking beautiful, thank you so much. तऽ कनि चटपटा बात सब हमरा कहू जे ओहिठाम अहाँ सब केना कऽ कऽ मना रहल छी। हमर सबके यूएसमे तऽ बहुत नीक होइ छै नवरात्र, लेकिन अखन मौसम एतेक नहि खराब छै तऽ सब चीज हमसब वीकेंड लए बाँकी राखि दै छी। मीनाक्षी कश्यप हाय सिस्टर। दीदी गुड मॉर्निंग, अहाँ आबि गेलहुँ, अहाँके तबियत ठीक नहि बुझाइए? ओ my God, देखियौ ओ छै सिस्टर्स लव। अहाँ हमरा देख कऽ बुझि गेलियै जे हमर तबियत नहि ठीक छै। हमरा कनि कफ भेल अछि, हमर आवाजसँ अहाँ बुझि सकै छी। तऽ ताहि दुआरे आइ हम गीत नहि गायब, ताहिके लेल हम बहुत बहुत सॉरी कहब सभगोटेके, लेकिन बतिया सकै छी। हमरा फीवर भऽ गेल अछि। डालसके वेदर एतेक अप डाउन्स होइ छै ने, तऽ केओ भी बीमार पड़ि सकैए, तऽ से बात छै। सुनील कर्ण welcome पाहुन जी। तऽ ताहि दुआरे तऽ लेकिन आइ आइ बात करब, बहुते बात करब। मीनाक्षी, don't worry, बात करऽ लाए हम बैसल छी एहिठाम। राहुल यादव, आपको भी ढेर सारी शुभकामनाएं। Thank you so much Rahul ji, अहूँके बहुत बहुत शुभकामना अछि। तऽ ओहिठाम अहाँसब पिक्चर्स अगर शेयर कऽ सकै छी लाइवमे तऽ प्लीज पिक्चर शेयर करू, हमरा बहुत देखयके मोन अछि। हम अपन मैथिली दिवाके जे हमर पेज छै ओहोमे हम एकटा पोस्ट कयने छलियै, ओहिमे हम कहने रिक्वेस्ट कयने छलियै सभगोटेके जे प्लीज अहाँसब अपन अपन पूजाके पिक्चर्स या पूजा करै छी से सब कर राखऽके लेल। कौशल झा, thank you Kaushal ji. Anil मंडल, आप सभी को हार्दिक thank you so much. अहाँ सब अपन फोटो भी शेयर करू ने प्लीज, हम फोटो देखब, हमरा बहुत मोन अछि फोटो सब देखऽके। बहुत मिस करै छियै। मिस करऽके सेंसमे एक्चुअली हम ओतऽके विजयादशमी हमरा यादो नहि अछि जे ओतऽके दशहरा केहन होइ छै। कहियो देखियौ लाइफमे मौका भेटलै तऽ दशहरा मिला कऽ जेबै। ओम्हर अपन सबके इंडियामे, नेपालमे। नेहा ठाकुर, प्लीज टेक केयर the. Don't worry Neha, हम बहुत ठीक छी। हम अखन दवाइ खा कऽ बैसल छी आ आइके लाइफके हम मोजर नहि देब। आइके लाइफके मोजर नहि छै। ई तऽ जस्ट अहिना हाई हेलो कर आबि गेलियै हम। हम फेरसँ सरिया कऽ ई मिथिला संस्कृति पर फेरसँ सरिया कऽ नीक जकाँ विद the bang एकदम जे जे हम फ्लू, कथी कहै छै, विदाउट फ्लू, फ्लू नहि, एकदममे जे जे धमाकासँ अबै छै से तरीकासँ आयल जेतै। अहाँके बारेमे वीडियोमे देखै छी, अहाँके बिजनेसमे अछि यूएसएमे, सुनिकऽ खुशी भेल। कनिकके बिजनेस अछि आओर अहाँके कम्पनीके की नाम छै? ए पिंटू राव जी हमर कम्पनीके नाम पूछै छथिन, तऽ ओहिमे एक्चुअली कनिक अथी भेल छै। वीडियोमे कम्पनीके बारेमे कहऽके नहि छलैए। बिजनेस वुमेन छी हम, लेकिन तैयो अगर अहाँ पूछि देलहुँ तऽ हम कहि दै छी। कम्पनीके नाम छै कर्णा इंटरनेशनल्स आईएनसी। अहाँ गूगल कऽ सकै छी। हमर सबके कम्पनीके नाम छै कर्णा इंटरनेशनल्स आईएनसी आओर ओकर ब्रांच हमर सबके दुनियाके सब कोनामे तऽ नहि छै। ओतेक बहुत बड़का कम्पनी भी नहि छै। हम नहि बुझै छियै जे हमर कम्पनी ओतेक बड़का अछि। You can Google and check just. हमर सबके यूएस बेस्ड कम्पनी छै, लेकिन हमर सबके एकटा ब्रांच लंडनमे, एकटा ब्रांच जर्मनीमे छै। तऽ तीन ठाम छै एखन। दोसर ठाम हमसब सोचि रहल छी जे फ्रांसमे आरो सऊदी सऊदी अरेबियामे भी छै हमर सबके ब्रांच। हमसब सोचि रहल छी जे फ्रांसमे भी एकटा ऑफिस खोलल जाय। तऽ देखियौ की होइ छै। तऽ हम वीडियोमे कनि आब ओ बहुत बड़ाइ कऽ कऽ हमरा कहि देने छथिन, मतलब अहोभाग्य, I really appreciate, लेकिन हम बहुत ही सिम्पल, बहुत ही साधारण लड़की छी। आरो हम अपना बारेमे कथी कहू? अहाँसभ हमरा देखबे करै छी। हम वीडियो हम देखलियै हुनकर पेजमे, तऽ हम सोचलियै जे केना कऽ कऽ एतेक नीकसँ लिख देने छथिन, बहुत ही ब्यूटीफुली वर्ड्स डिस्क्राइब केने छथिन, तऽ हमरा शेयर करऽके छलै, हम शेयर केलियै। I was so proud कि एतेक नीक लिखलखिन हँ। लेकिन हम बहुत भाव विभोर भी भऽ गेल छलियै एतेक बड़ाइ सुनि कऽ। तऽ हम ई कहब जे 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 ओ वीडियोमे छै से everything is true, but the way they presented, it's overwhelming. हम ओतेक बहुत बढ़िआँसँ शब्दसँ सजा कऽ वीडियो बनेने छथिन, तऽ से बात छै। लेकिन आइके लाइफके मोजर नहि देबै हम, से हम फेरसँ कहै छी। अपना सब फेरसँ भेँट हेतै। हम अखने न्यूयॉर्क जा रहल छी। हम तऽ बार बार कहि रहल छी, हमर सबके मिथिलाके, आब अहाँ कहबै कि जे मैथिली, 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 हम बहुते बेर मैथिली, मैथिली, मैथिली कहै छियै, लेकिन actually am I doing something for Mithila? Am I doing something for Maithili? तऽ yes, I am doing it. हम अहाँके कनि देरमे एक्सप्लेन करब हम जे की कऽ रहल छी आओर हमर हमर फ्यूचर, हमर सबके जे टीम छै, ओकर प्लान कथी छै, हम सेहो अहाँ सबके शेयर करब। मंजू चौधरी, हेलो। बहुत नीक, शब्द हरा रहल अछि। ए शब्द, मंजू चौधरी जी सब प्रणाम। हम कनिक नहि बुझलहुँ। अहाँ कहलियै जे शब्द हरा रहल अछि, हमर शब्द हरा रहल छै, तऽ I don't know, like, am I not explaining better way? पता नहि, हम नीक जकाँ नहि बुझली। प्लीज हमरा कहि देब। पिंटू राउत जी, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। I am very interested in tech thing and business, also live in Delhi. Next time when I'll go Madhubani, I'll share the Mithila's pics. Thanks again. Sure, sure, sure. हमर हमर पेज छै, हम कहने छी, हमर पेज छै मैथिली दिवा यूएसए कहि कऽ पेज छै। ओ पेज सिर्फ हमर नहि छै। ओ पेजमे अहाँ सब जते भी मिथिलाके आदमी छी, not only मिथिलानी, लाइक मैथिल, हम नया वर्ड सिखलियै। हमरा एकटा गीतकार छथिन, से हमरा सिखेलखिन हँ जे जेना लड़कीके मिथिलानी कहै छै तऽ लड़काके मैथिल कहल जाइ छै। तऽ मिथिलानी आओर मैथिल दुनू गोटेके छै। अहाँसभ your more than welcome कि अहाँसभ पोस्ट हमरा सङ्गे शेयर कऽ सकै छी। अपने पेज बुझू। मनोरमा मिश्रा जी, Go on, be as you are, cute, honest and happy. अहाँ अपना बारेमे अपने बताउ। Where you were born and brought up, studies, etc. हम कनि कनि बात सब हम कनि कनि सीक्रेट राखब एहि लए, कियाकि हमर हम जे अहाँके कहने छलहुँ ने जे हमर सबके प्लान छै मिथिलाके बारेमे किछु किछु करऽके, तऽ हम ओ प्लान अखन हम धीरे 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 हम सब चीज करब। हम I am very open person, you can ask me whatever you want. तऽ सॉरी, हम बीच बीचमे इंग्लिश बाजि दै छी, I am so sorry. लेकिन इंग्लिशो खराब, मतलब इंग्लिश अहाँ नहि बजबै से बात नहि छै। हम तऽ बार बार कहने छियै जे मिथिलाके नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी। तऽ you can be still modern and you can still be संस्कारी। नहि तऽ अहाँ ड्रेसअप करू, मॉडर्न हो, doesn't matter, at the same टाइममे अहाँके अपन जे संस्कार छै, अपन सबके संस्कृति छै, से नहि छोड़ऽके चाही। आ हमर आइके लुकके लेल हम बहुत बहुत सॉरी कहब। ओ कुमार चंदन जी, thank you for watching. Hemant भाईजी, अहूँ देख रहल छी, thank you, हम अखने नोटिस केलियै। मंजू चौधरी, तारीफ करबो के लेल सब धरा रहल। अच्छा, thank you. हम कनि एहि मामलामे कनि ढिला आदमी छियै, हमरा नीक जकाँ अहाँ कहबै ने तऽ हम बुझि जाइ छियै। मतलब आधा बात अहाँ कहलियै सब धरा रहल अछि, तऽ I am so sorry, हम नहि बुझा सकली। लेकिन thank you so much, अहाँ बहुत ही स्वीट छी जे अहाँ हमरा कहलियै जे बड़ाइके लेल शब्द नहि भेट रहल अछि। Thank you. Anjali नहि अन सॉरी, अंजलि अनिल मौर्य, प्रणाम दी, प्रणाम। हेमंत भाईजी कहै छथिन बहुत नीक संदेश, thank you so much. तऽ हमरा इहो बड्ड नीक लगै जखन हम अबै छी लाइव, चाहे अहाँसभ कमेंट लिखै छी, तऽ कोइ हमरा दीदी कहै छथिन, कोइ हमरा बौआ कहै छथिन, कोइ हमरा बहिन कहै छथिन, कतेक आदमी तऽ हमरा भाभी भी कहलखिन हेँ। तऽ एनीवेज हमरा हम सब इन्जॉय करै छी, हमरा सब नीक लगल लगैए लागल। तऽ हम फेरसँ अगर कोइ नया ज्वाइन केलियै तऽ हम कहि दै छियै जे हमरा कनिक तबियत नहि ठीक छै, हमरा कनिक फीवर भऽ गेल अछि, कनिक कफ कोल्ड अछि। वेदर डालसके बहुते अनप्रिडिक्टेबल रहै छै, तऽ ओहिके ओहिके वजहसँ हम कनिक हम कहै छी हम कतला हँसलियै, तऽ ओहिके वजहसँ हम कनिक सिम्पले अटायर्समे आयल छी। हेमंत झा भाईजी कहै छथिन she has told me I am insane. तऽ हमरा हँसी एहि लए लागल जे हम कहलहुँ हम इनसेन छी कि हम कहलहुँ जे अहाँ इनसेन छियै। ओकरा कनि ओपनली कनि नीक जकाँ कहू। बिन्देश्वर शर्मा जी कहै छथिन you are so beautiful Mithilani ji. O thank you, thank you so much. तऽ ब्यूटीफुल कहलहुँ ओ तऽ हमरा नीक लागल, लेकिन सङ्गे सङ्गे हम मिथिलानी वर्ड यूज केलियै बिन्देश्वर जी, तऽ ओहिके लेल कनिक बेसी thank you. तऽ हम आइ हम बुझाइए कनि फिलोसफर बेसी भऽ गेल छियै। सुन्दरता तऽ इंसानमे नहि होइ छै, सुन्दरता देखऽवलाके आँखिमे होइ छै। कथी लए तऽ सेम चीज, सेम पर्सन और सेम थिंग भऽ सकैए केकरो नीक लगै छै, केकरो नहि नीक लगै छै। तऽ अगर अहाँके हम नीक लगै छी तऽ तहे दिलसँ धन्यवाद जे एतेक प्यारके लेल जे अहाँ हमरा अहाँके हम नीक लगलहुँ। हेमंत झा कहै छथिन बेसी मस्ती भऽ गेलै, एकटा गीत। गीत ला कनिक हम शायद फेर अहाँ नया ज्वाइन केलहुँ, केओ अगर नया ज्वाइन केलखिन तऽ हम कहि रहल छी आइ हमर लुक्स भी ओतेक सजि धजि कऽ नहि आयल छी। हमर प्लान छलै जे आइ नवरात्र छै तऽ कनिक नीकसँ एबै, लेकिन हमरा कनिक तबियत नहि ठीक अछि, हमरा कनि कफ कोल्ड सर्दी खोँखी आरो बोखार सब चीज लागल अछि। तऽ हमरा नहि बुझाइए आइ गीत हम गाबऽ सकब। अगर जे भी हमरासँ रिक्वेस्ट कऽ रहल छथिन गीत गाबऽके लेल तऽ हुनका सबके हम कान पकड़ि कऽ सॉरी कहै छी जे हम आइ जस्ट आइके लेल आइ हम नहि गीत गाबि सकब आइके लाइवमे, लेकिन हम जल्दिए अबै छी। हम कहलियै ई लाइवके अहाँसभ किनको मोजर नहि दिअ, ई जस्ट हम अहाँ बुझियौ जस्ट हम हाई हेलो करऽ आबि गेलियै, जस्ट हाई करऽ आबि गेलियै। आइके लाइवके कोनो मोजर नहि छै, हम लाइव फेर आयब, हम अबिते रहब। अखन हम न्यूयॉर्कके बारेमे भी बात कहलहुँ जे न्यूयॉर्क हमसभ जा रहल छी, तऽ न्यूयॉर्क जा रहल छी तऽ हम मिथिलाके बारेमे हम की कऽ रहल छी से हम एक्सप्लेन करब अहाँके। सॉरी, मिथिलाके नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी। There you go Chandan ji, thank you. हम हमर तऽ स्लोगन छै मिथिलाके नारी के कहै छै जे घूँघटे कऽ कऽ बैसबै आ तभिए मिथिलाके नारी हेबै। जी नहि, हम मिथिलाके नारी छी, हमर संस्कार अपन अछि, but still I can be modern. हम बहुत एहन मिथिलानी छथिन जे डॉक्टर्स छथिन, इंजीनियर्स छथिन, हम बिजनेस वुमेन छी। सब आदमीके अपन अपन क्षेत्र छै, सब आदमी अपन अपन मॉडर्निटीमे गेल छथिन। The way you treat people, that is संस्कार। अहाँ केना कऽ कऽ आगूवलाके सम्मान सम्मान करै छियै, केना बैसबै छियै, केना कऽ कऽ कथी बना कऽ खुअबै छियै, तऽ ओ छै संस्कार। तऽ मिथिलाके नारीके जरूरी नहि छै जे सीधा पल्ला साड़ी आ घूँघट मात्रे। No, that is also part of संस्कार। ओहो नीक छै, हमरा बहुत नीक लगैए पर्सनली। हमरा सीधा पल्ला साड़ी आ नथिया, टीका, मेकअप, अपन सबके जे जते होइ छै सब चीज बहुत पसन्द अछि हमरा। तऽ हम लेकिन आइ हम नहि करऽ सकलहुँ, ताहिके लेल सॉरी। ए केओ हमरा लिखलखिन हँ, खोखी बहुत सुन्दर छै। Really? Okay, that's weird. Neha Thakur ji कहि रहल छथिन, "Got inspired by you the and your personality and obviously your motto." Neha, love you sister. अगर हम एक आदमीके भी, देखियौ, हम ई रास्तामे अकेले निकलि गेलियै कि हमरा एहन नहि कहब जे हमरा लेल इजी छलै। बहुत आदमी हमरा रोकऽके भी कोशिश केलकै जे I'm doing nonsense, what are you trying to do? हमरा बहुत आदमी इहो कहलकै जे अरे, अहाँ कोनो ठिका लेने छियै मिथिला आरो मैथिलीके बचाबऽके लेल? हम कहलियै, नहि, हम ठिका नहि लेने छियै, लेकिन हमरो जिम्मेवारी तऽ छै। हम विदेशमे छियै, विदेशमे बहुत एहन फैमिलीके देखै छियनि जे they get influenced by, मतलब ओसभ अब या तऽ हिन्दी बाजि लै छथिन, या तऽ नेपाली बाजि लै छथिन, या तऽ इंग्लिश बजै छथिन, मतलब जे भी बजै छथिन, लेकिन अपन मदर टंग। हम नहि कहै छी सिर्फ अहाँ मैथिलीए बाजू, मैथिली, भोजपुरी, जे जे अहाँके छै। मतलब मैक्सिकन आदमी सब स्पेनिश बजै छै, they don't care. ओसभ इंग्लिश बज नहि बजै छै, मात्रे इंग्लिशे नहि बजै छै। तऽ हम, देखियौ, हम एकदम सिम्पल लड़की छी। हमरा बारेमे पता नहि आब लोकसभ कथी सोचै छथिन, हमरा नहि मालूम अछि, लेकिन हम बहुत ही सिम्पल, बहुत ही नॉर्मल लड़की छी जेकि विदेशमे रहै छी लेकिन मन मिथिलेमे छै। हम अपन कल्चरसँ हमरा बहुत प्यार अछि। हमरा नहि बुझाइए ओ क्राइम छै। अगर हम अपन कल्चर, हम अपन पहिरावा ओढ़ावा, अगर हम अपन गीत नाद, अपन संस्कृतिसँ प्यार अछि तऽ ओ क्राइम नहि छै, and I am not embarrassed of it. हम I am so proud of it. हमरा अगर कोइ पुछबो करै छथिन तऽ हम कहै छियै जे it is what it is. हम ओही, हमर जड़ि उएह अछि, हम ओतहिसँ बिलोंग करै छी। If you want accept me, it's good. I'll be so glad. If you do not want accept me, then I will not say that I don't care, but I'm not gonna do anything about it. तऽ से बात छै कि आरो हम ई कहऽ चाहै छी जे बहुत आदमी कहै छथिन जे अहाँ खाली बात बनबै छियै मिथिला आओर मैथिलीके बारेमे, कि अहाँ एक्चुअलीमे कतहु करै छियै? तऽ हम अहाँके कनिक हम ओहिपर हम कनि लाइट्स नहि, ओहिपर हम कनिक इजोत इजोर देखायब नहि, ओहिमे कनि हम प्रकाश देबयके कोशिश करै छी जे एक्चुअली हमर कथी प्लान छै। सॉरी, हमरा कखनो कालके शब्द नहि भेटैत रहैए। तऽ हमसब ई करयके प्लान छै, हमर फ्यूचर प्लानिंग्स बहुते छै, हमर फ्यूचर प्लानिंग्स बहुते छै। लमन पूछै छथिन जे are you singer? जी नहि, हम सिंगर नहि छी। Yes, I am a performer little bit, अहाँ कह सकै छियै, कियाकि देखियौ ने, हम केहन, हम कनि कनि टेढ़ छियै कि हम झूठ नहि बाजै छी। हम so nice person, हम कनि टेढ़ छी। हम की होइ छै, एहिठमन जे कहियो मिथिला मैथिलीके नेपालके प्रोग्राम, जेना लास्ट टाइम राजेश हमाल आयल रहथिन, तऽ राजेश हमाल आयल रहथिन तऽ मतलब हमसभ सब आदमी मिले कऽ ऑर्गेनाइज केने रहियै जे नेपाली प्रोग्राम होबऽके छै। तऽ ओहिके बाद इंडियन प्रोग्राम्स भी होइत रहै छै, तऽ ओहिमे आदमी सब मैथिली आओर भोजपुरी बिसरि जाइ छै। तऽ हम कहलियै, as a part of the organizer committee हमहूँ छलियै, हम कहलियै जे लुक, अगर नेपालके नेपाली कल्चरल प्रोग्राम भऽ रहल छै तऽ मैथिली, मधेश, मिथिला is also part of Nepal, part of India। तऽ हम तऽ कथी लए nobody is performing in Maithili आओर भोजपुरी? तऽ हमरा उएह सब क्वेश्चन पूछि देलखिन जे well, nobody is there, Maithili आओर भोजपुरीमे केओ परफॉर्म करऽ ला रेडी नहि छै। If you guys, if you want do it, you do it। हम कहलियै, of course I will do it। हम सिंगर नहि छी, ताहि लए हम गीत नहि गाबि सकलियै। गीत तऽ हम अपन अहिना मोह मायामे पढ़ि कऽ अपन कल्चरल गीत सब गाबि लै छी, कियाकि अपन सबके घरके तऽ बच्चेसँ देखने ही छियै, घरमे पूजा होइ छै तऽ अरिपन देबऽके काज रहै छै, तऽ हम हमेशा सबसँ फर्स्टमे लाइनमे रहै छलियै जे हम अरिपन देब, कियाकि हमरा आर्ट बहुत पसन्द अछि। हम पेन्टिंग करै छी। हम अपन पेन्टिंग सब, हम अपन मैथिली डिवा यूएसए के पेज छै फेसबुकमे, ओहिमे हम जल्दी शेयर करब। अखन हमर एक्चुअली न्यूयॉर्कमे मैनहैटनमे आर्ट गैलरी छै, तऽ जे हमसब जे प्रोग्राम अखन कऽ रहल छी मिथिलाके कल्चरके बारेमे, तऽ सेहो ओहिमे हम अपन जे हमर पेन्टिंग सब छै, हम सेहो सब लऽ कऽ जा रहल छी। ओहिठाम आर्ट गैलरीमे एक्जिबिशनमे रखबै, तऽ हम तखन फोटो खींच कऽ अहाँके पठायब, फोटो खींच कऽ हम शेयर करब अपन पेजमे। तऽ ए मंजू चौधरी जी पूछै छथिन, "Are you a dancer?" देखियौ, हम नहि, हम डांसर हम अपना के कंसिडर नहि करै छियै, लेकिन yes, I know how to dance। हम ट्रेनिंग लेने छी डांसके, हम सिखने छी डांस, लेकिन हम डांसर हम नहि कह सकै छी, कियाकि डांसिंग हमर प्रोफेशन नहि छै, but yes, I do know how to dance। I hope हम अहाँके आंसर देलहुँ नीक जकाँ। अनु झा, बहुत नीक लगै छै। Thank you. एकरा बीमार बीमार प्राणी केहन लागि सकैए? तऽ बस उएह छै। अनु झा, हँ, कहै छथिन, हम अहाँके बहुत बड़ा फैन छी। ओ thank you. फैन नहि बनू अहाँ, फैन नहि बनू हमर फैन। हम तऽ सेलिब्रिटीए नहि छी, तऽ हमर फैन कथी लए बनब अहाँ? अहाँ हमर बहिन छी। हम कहने छी, हम हरेक पोस्टमे अहाँ एकटा अहाँ सब नोटिस करबै, कोइ भी पोस्ट हम करै छियै ने, ओहिमे जरूर लिखै छी कि #मैथिलीडिवा। तऽ जे भी मिथिलानी छथिन, सब मैथिली डिवा छथिन। आ हमरा फ्यूचरमे अहाँ सबके हेल्प चाहैत हेल्प चाहैत हेल्प चाहतै नहि, हेल्प चाही फ्यूचरमे हमरा। I need your help, support, हम से कहऽ चाहै छी। बिन्देश्वर शर्मा जी कहै छथिन, अहाँके व्यवहारिक बातचीत बहुत आदरणीय अछि, एहिसँ आरो साथी सबके सिखबक चाही। Thank you. देखियौ, हम तऽ कहबे केलियै ने, हमरा हम कथूमे परफेक्ट नहि छियै। अहाँ हमर वीडियो सब देखबै तऽ हम बीचेमे मिस्टेक करै छियै, लिरिक्स बिसरि जाइ छियै। अगर हम डांस करै छियै तऽ कतेक बेर, ओहि दिन हम एकटा झिझिया परफॉर्म केली, हमरा पहिले बेर पता चलल जे झिझियाओ होइ छै अपना सबमे, तऽ हम झिझिया परफॉर्म केली। तऽ झिझिया करै छलियै ने, तऽ चोटी बन्हने छलियै, मम्मी छलखिन पठा देने, ओ लाल रङ्गके, शायद हिन्दीमे परान्दा कहै छै, I don't know मैथिलीमे की कहै छै, लेकिन चोटी हम बन्हने छलियै। तऽ middle of the dancing it got stuck in my jewellery। हमर जे जे हम कमरमे ज्वेलरी लगेने छलियै डाँड़मे, ओ डाँड़मे फँसि गेलै। तऽ हम ओहिठाम छोड़ाबऽ लगलियै, छोड़ा कऽ फेकलियै बाहर, ओहिके बाद डांस केलियै। तऽ हम ई कहऽ चाहै छी जे हम प्रोफेशनल नहि छी। हम एकटा सिम्पल जे नॉर्मल एकटा अपन सबके घरके जे बहिन बेटी सब होइ छै, हम से छी। लेकिन हँ, आँखिमे बहुत बड़का बड़का सपना सब अछि। हम अपन मिथिलाके, अपन मैथिलीके, अपन अपन संस्कारके हम बहुत आगाँ कराबऽ चाहै छी, बढ़ाबऽ चाहै छी। आ ओहिमे अहाँ सबके हमरा सहयोग चाही। हम केओ पूछै छलखिन हमर डांसिंगके बारेमे, हम डांसर नहि छी, लेकिन हँ, परफॉर्म करै छी। तऽ हम ओहि राजेश हमाल जे एलखिन तऽ ट्रस्ट मी, 500 पीपलके बड़का टाके ऑडिटोरियम छलै। ओहिमे मतलब क्लोज टू 500 सीट छलै ओहिमे बैसऽके लेल कैपेसिटी। प्लस बहुत आदमी ठाढ़ छलखिन, कियाकि बैसैके लेल जगह नहि छलै, मतलब ओतेक बड़का ऑडिटोरियम छोट भऽ गेलै। लेकिन हम एतेक आइन पर आबि कऽ हम कहलियै जे नहि, मिथिलामे तऽ मैथिली भी छै आ भोजपुरी भी छै, हम तऽ परफॉर्म करबै, नो प्रॉब्लम। हमरा नहि एतै एतै, I don't care. तऽ हम just, you can not believe it, अहाँ बिलीव नहि करब, जस्ट हमरा वजहसँ 2 मिनटके हम डांस केने छलियै भोजपुरीमे। एकटा गीत छलै, हम बहुते रिसर्च केलियै जे कोन गीत, कोन गीत, कोन गीत। हमरा तऽ ओतेक आइडिया नहि रहै। तऽ एकटा गीत छलै, बनवारी हो हमरा के बन बनवारी हो हमरा के समथिंग, बनवारी हो कहिके एकटा गीत छलै, हमरा के सजना गवार, राइट, बनवारी हो, बनवारी हो हमरा के सजना गवार, से गीत छलै। तऽ हम कहलियै, मैथिली भोजपुरी दुनू मिक्स छै। तऽ हमरा वजहसँ सिर्फ, I am so proud of myself for that particular moment, हमरा वजहसँ पूरा होल ऑडिटोरियममे जे सिर्फ नेपाली चलैत रहै, इंग्लिश चलैत रहै गाने सब, हमरा वजहसँ सिर्फ 2 मिनटके लेल पूरा ऑडिटोरियममे भोजपुरी गीत गूँजि गेलै, मतलब ओ बनवारी होवला गीत। आ ओ डांस देख कऽ जतेक भी अपन सबके एम्हरके लोकसभ छलखिन ने, एवरीबडी, सभ आदमी ठाढ़ भऽ गेलखिन, सभ आदमी इमोशनल छलखिन, कियाकि अपन भाषाके सम्मान भेटलै ओहिठाम। हम प्रूव केलिए जे मैथिली आओर भोजपुरी छै part of Nepal, part of India, why not? तऽ ओ हमरा लेल बहुत प्राउड मोमेंट छलै। ओहिठाम ओही समयमे हमरा क्लिक केलकै कि माइंडमे जे हम जिदियाह तऽ छियै नहि, आइन पर हम केरो करबो केलियै, तऽ एकरा हम आगू बढ़ेबै। कियाकि बहुत आदमी, हम कखनो कखनो फील करै छियै जे अपन सबके भाषाके अंडर एस्टिमेट करै छथिन। तऽ अंडर एस्टिमेट अहाँ कथी लए करै छी? मतलब हमसब अगर मैथिली स्पीकर्स छियै या भोजपुरी स्पीकर छियै तऽ गवार नहि छियै। We are still highly educated person. हमसब विदेशमे रहै, विदेशोमे रहै छी, हमसब पढ़ल लिखल भी छी, हमसब बिजनेसमे भी छी, डॉक्टर्स छै, इंजीनियर्स छै, मतलब बहुते एहन एहन प्रोफेशन छै जाहिमे छै लोकसब मैथिली स्पीकर, भोजपुरी स्पीकर। तऽ हम ओकर हाइड कथी लए करियै? I am so proud of myself. I am proud to be Mithilani. अहाँ एकटा आरो नोटिस करब जे हमर हरेक पोस्टमे हम इहो लिखै छी कि #ProudToBe Mithilani। हम छी ओ, हमरा अहाँ चेंज नहि कऽ सकै छी आ हम इम्बेरेस भी नहि छी। ओहिके मामलामे हम कनि बहुत स्टबर्न भऽ जाइ छी। तऽ हमसब जे न्यूयॉर्कमे जखन प्रोग्राम कऽ रहल छी तऽ ओ छोट मोट प्रोग्राम नहि छै। हम आर हमर फ्रेंड छथिन अमित सर, दुनू आदमी मिल कऽ हमसब कऽ रहल छी। ई बहुते हायर लेवलमे भऽ रहल छै। हमसब ऑलरेडी, जनकपुरके छथिन मेयर, ओ ऑलरेडी आबि गेल छथिन, हमसब रिसीव कऽ लेने छी हुनका। आ ओहिके बाद यूएन जे छै, यूएन मतलब जे यूनाइटेड नेशनके जे ऑफिस छै न्यूयॉर्कमे, हरेक कंट्रीमे रहै छै, यूनाइटेड नेशनके बहुते कंट्री सब छै से मेम्बर छथिन, तऽ हुनका सबके भी इन्वॉल्वमेंट छै। ओहिके बाद नेपालीज एम्बेसी छै, Nepalese embassy, ambassadors, consulate general, consulate सब, everybody is involve in here. ओहिके बाद यूएस के जे अथी सब छै, तऽ हम ई बात सब तऽ हम बहुते बेर बार बार कहलहुँ। एके सेकेंड, कुमार विजय जी लिखै छथिन, वहाँ अपने मिथिला के और भी पर्सन्स रहते होंगे ना? हाँ, ऑफकोर्स रहै छथिन। बहुतके हम चिन्हबो करै छी, बहुतके हम नहियो चिन्है छी। बहुत लोक छथिन, हुनका हम जे कऽ रहल छी से नॉनसेंस लगै छनि, कियाकि they don't bother themself कि मतलब हम नहि कहलहुँ जे हमरा कहै छथिन जे अहाँ अहीँ ठेका लेने छियै, सेहो कहै छथिन कि। I am taking as a compliment actually. हम अगर हम अहाँके बेटी छी, बेटा रहै या बेटी रहै, ठीक छै, अगर हम अहाँके संतान छी तऽ हमर परम कर्तव्य, हमर फर्ज बनै छै जे हम अपन परिवारके आगाँ बढ़ेबै, राइट? तऽ हम अपना आपके मिथिलाके बेटी कहै छी आ हम सिर्फ कहै नहि छी, हम प्रूव करब। One day you guys will be so proud of me, trust me. हम एकरा बहुत हायर लेवलमे, इंटरनेशनल लेवलमे हमसब लऽ जाइके कोशिश करै छियै जे मैथिलीके भी वेल वेल नोन बनाबऽके छै। मतलब अहाँ नहि बुझू जे ई जस्ट मतलब एकटा कॉन्सर्ट छै, जस्ट मैथिलीमे दू चारिटा गीत भऽ जेतै, भजन कीर्तन हेतै एंड डन। जी नहि, this is not that. This is very higher upper लेवलमे इंट्रोड्यूस, लाइक इंट्रोड्यूस करा रहल छी, मतलब परिचय देबै जे जे नॉन मै जे मैथिल लोक छथिन से तऽ हुनका तऽ मालूमे छै ऑलरेडी जे मिथिला कथी छै, मैथिल मैथिली कथी छै या भोजपुरी कथी छै, अपन सबके पहिरावा ओढ़ावा की छै, अपन सबके संस्कार संस्कृति की छै। तऽ it's not big deal for them, right? लेकिन जिनका नहि मालूम छै, अगर हुनका हम इंट्रोड्यूस करेबै, then it's a new thing कि तब सबके पता चलतै। के राजा, अहाँ बहुत नीक काज कऽ रहल छी। Thank you so much दीदी। देखियौ, हम अकेले निकलि गेल छी एहिमे। हमरा बहुते, हम नहि कहब जे हमरा रुकावट नहि आयल छै, हमरा बहुते रुकावट भी आयल छै। बहुते लोकसभ हमरा इनकरेज करैके साथ साथ हमरा बहुते लोकसभ डिस्करेज भी कयने छथिन। हम इहो नहि कहब जे हमरा हम सीधे हम सोचलियै आ सभ आदमी हमरा साथ दऽ देलखिन, ई नहि छै। हम बहुत संघर्ष केलियै एहिपर। बहुते बेर हमर हमरा फीलिंग्स भी हर्ट भेल बहुते आदमीके बात सुनि कऽ। बहुते बेर हमरा लोक कहलखिन जे you not gonna do it, this is nonsense, Maithili like कथी, मैथिली कथी लए चाहबे करी। एक दू आदमी तऽ इहो कहलखिन जे अगर कोइ विदेशमे रहि रहल छथिन तऽ मैथिलीके जरूरते कथी छै, या अपन मदर टंगके, मैथिली नहि, रिगार्डलेस मैथिली, अपन मदर टंगके जरूरते कथी छै कि एनी वे एनी वे सब आदमी, ई पूरा वर्ल्ड इंग्लिश छै, तऽ एनी वे सब आदमी इंग्लिश बजै छै। लेकिन देखियौ, अपन जड़ि नहि छोड़ऽके चाही, हमरा ई बुझाइए। अहाँ जे छियै, अहाँ चेंज नहि हो, अहाँ नया चीज अपनाउ ऑफकोर्स, कियाकि आदमीके जीवन no, we are so adaptive. अपनेसँ एडॉप्ट एडॉप्ट करहीके चाही नया चीजसभ। तऽ अहाँ एतेक छोट दिलके आदमी नहि हो जे अहाँ नया चीज ग्रैब केलियै तऽ पुरनका चीज जे ऑलरेडी छै ओकरा हटा दियौ। जी नहि, दिल एतेक बड़का करू जे हम जे छी से तऽ हम छीहे, it is what it is, लेकिन हम नया चीज सब भी अगर कतहु सीख रहल छी तऽ हम ओहो चीजमे ऐड कऽ लेबै, तऽ ओ भेलै नीक बात। आ शायद हम तबियत खराब भेलाके वजहसँ हम बेसी, कनि बेसी फिलोसफर भऽ गेलहुँ, बेसी ज्ञान गुणके प्रवचन दऽ रहल छी। हम सॉरी अगर हम बेसी बेसी बाजि रहल छी, तऽ बस अहिना हम फ्लोमे कहि देलियै जे हमर मनके बात सब की छै। आ लेकिन अहाँ जल्दिए सुनब, अहाँ जल्दिए सुनबै जे अहाँ जल्दिए सुनबै जे कतेक नीक नीक काज सब भऽ रहल छै मैथिली डिबा थ्रू। तऽ मैथिली डिबाके फ्यूचरके हम जस्ट कनि कनि झलकी दऽ दै छी। हमरा सबके पासमे पूरा लेआउट छै, हमर टीम छै, तऽ लेआउटमे बहुते प्लानिंग्स छै जे फ्यूचरके लेल छै, लाइक लॉन्ग टर्म गोल्स आरो शॉर्ट टर्म गोल्स छै। तऽ शॉर्ट टर्ममे एखन हमर सबके ई छै जे नेशनल लेवलमे एहिठाम यूएसमे चिन्हाबयके छै, अपन कल्चरके इंट्रोड्यूस करयके छै, अपन मिथिलाके आर्ट, अपन मिथिलाके पेंटिंग, अपन मिथिलाके जे जे रिचुअल, पहिलका पुरान जमानाके जे चीज सब रहै छलैए, ओकरा सबके देखाबऽके छै, जे मैथिल सब एतऽ छथिन हुनका सबके आ प्लस जे जिनका अपना सब कंसिडर करै छी विदेशी, हुनको सबके। तऽ एतेक भऽ गेलै अखनके लेल, like short term. Short टर्ममे एकटा आरो छै जे हमसब एकटा, मतलब अगर अहाँ सबके साथ होय तब, देखियौ, अहाँ सब हमरा बढ़िआँ रिस्पॉन्स देब, एतेक हम आशा रखै छी। Please, please, please support me in this, कियाकि ई सिर्फ हमर अकेलेके नहि हेतै, ई सब आदमी मिल कऽ करबै। हम मिथिलाके लेल किछु करऽ चाहै छी। कोइ आदमी हमरा पूछै छथिन जे अहाँ नेपालके छियै कि अहाँ इण्डियाके छियै? I hate to answer that question. अगर अहाँ टेक्निकली हमरासँ क्वेश्चन पूछबै ने, तऽ नेशनलिटी बेस पर हम अमेरिकाके छियै से हेतै ट्रू, लेकिन अहाँ नेपाल आरो इण्डिया नहि सोचू कि अहाँ मिथिला सोचियौ। It's beyond border. कथी लए पार्ट करऽ पड़लै? कियाकि जे इण्डियाके कुछ पार्ट छै आ जे नेपालके कुछ पार्ट छै, सेम टू सेम छै। अहाँके कल्चर से शेयर होइ छै, अहाँके लाइक अटायर शेयर होइ छै, अहाँके शादी विवाह होइ छै एक दोसरा साथे, अपनेसँ बहुत चीज शेयर करै छी। तऽ beyond borders, like just let's talk about Mithila नहि तऽ राजीव मिश्रा कहै छथिन अति सुन्दर, thank you. Kumar Vijay ji, हम जहाँ भी रहब लेकिन मैथिली हमर हमेशा महान रहत। जी, उएह होबऽके चाही, that is the spirit. तऽ हमर, हँ, तऽ हम कहै छलियै जे मिथिलाके लेल किछु करऽ चाहै छी, तऽ प्लीज एहिमे अहाँ सबके हमर साथ चाहबे करी। जते हमरा प्यार देलहुँ, देखियौ, हम परफेक्ट नहि छी, हम बहुते इम्परफेक्ट आदमी छी, हमरा मालूम अछि हम गलती करै छी, मिस्टेक्स करै छी, हम बाजिके बीचमे सॉरी भी कहै छी। देखियौ, हमर कतहु स्क्रिप्टेड नहि रहै छै जे हम किताब देख कऽ बाजि रहल छी आ हम डायलॉग बिसरि गेलियै। हम अपना मोनसँ कहि रहल छी, अपन मोनके बात छै। I am being so truthful and honest, I am sharing with you my personal opinion. आ एहिमे किछु हम गड़बड़ बाजि लै छी तऽ हम सॉरी भी कहि दै छी। तऽ ताहिसँ एतेक अन्दाजा लगा लिअ जे I am being so honest. तऽ हमरा साथ ई चाही, जे भी देख रहल छथिन या जे अखन नहि ज्वाइन कऽ सकलखिन आ बादमे ज्वाइन कऽ कऽ देखथिन, हुनका सबके सबके हमर हम्बल रिक्वेस्ट छै जे हम एकटा मैथिली जीवाके एकटा चैरिटी नहि कह सकै छी, लेकिन हम एकटा एकटा कथू करऽ चाहै छी ई प्लेटफॉर्मके यूज कऽ कऽ, जे जेना अपन सबके मिथिलामे अहाँ सब सजे अहाँ हम I am open for the suggestion. अहाँ सब हमरा सजेशन देब। अखन तकके हमर प्लान छै जे मिथिलामे जे एक दूटा हमरा ईमेल सब आयल, मैसेज सब आयल जे मिथिलामे एक दूटा छै स्कूल सब छै से टूटि गेल छै, आर ओहिमे स्टूडेंट सब छै से बहुत ही पढ़ऽवला छथिन, छोट छोट बच्चा सब, तऽ can I do something about them? Of course I would love to, I want to. कतेक आदमी एकटा मैसेज, एकटा हमरा ईमेल आयल छै, हम बहुत भाव विभोर भऽ जाइ छी ओहन ईमेल सब हमरा अबैए तऽ, अपन बहिनके, अपन दीदीके या अपन जे भी छथिन ओतऽके अगर हम रिश्ता, हमरा तऽ हम तऽ बहुते रिश्ता बना लेलियै ई मैथिली जीवाके प्लेटफॉर्मसँ। एकटा नीक चीज आरो कथी भेल छै जे आब हम रिश्तेदारमे बहुत धनिक भऽ गेल छी। हमरा अकेला नहि लगैए जे हम अमेरिकामे हमरा केओ नहि छथिन, तेना नहि बुझाइए। हमरा लगै छै हमरा बहुते रिश्तेदार छथिन, हमरा बहुते सब आदमी प्यार करै छथिन, I am so much love. तऽ हमरा नीक लगैत रहैए। तऽ ईमेल केलखिन एकटा जे मिथिलामे लेडी सब छथिन, जे अपन सबके मिथिलानी सब छथिन, they are the top notch artist. मतलब हुनका सबके आर्ट करऽमे कोइ बाँहि नहि पकड़ि सकैए, एतेक नीक आर्ट करै छथिन। हम एक दूटा पिक्चर, एकटा तऽ एकटा छथिन बहिन, हुनका हुनकर हम ओ फोटो हम शेयर करब अपन मैथिली डीवा यूएसए के पेज पर फेसबुकमे। ओ हमर स्केच बना कऽ पठेने छथिन, जे हमर प्रोफाइल पिक्चर छै मैथिली डीवा यूएसए के, ओहिके हमरा स्केच पेंसिलसँ स्केच बना कऽ पठेने छथिन। जखन हम देखलियै तऽ हम कहै छी हमर जे हार्ट छै ने, हमरा छलै ओ हार्ट हमर मुँहसँ बाहर निकलि जायत। मतलब it's mesmerising, एते सुन्दर स्केच केने छथिन, हमरा पास शब्द नहि अछि, हम एक्सप्लेन नहि कऽ सकै छी। I am nothing front of her. हम पेंटिंग्स हमहूँ करै छी, लेकिन हम लाइक हूबहू आदमीके फेस जकाँ it's nearly impossible for me. तऽ एतेक सुन्दर स्केच केने छथिन तऽ हम रियलाइज केलियै ओ बातके जे हमरा ईमेल आयल छलै। तऽ भावेन्द्र झा कहै छथिन अहाँ की कऽ रहल छी? हमरा कनिक नीकसँ क्वेश्चन पूछू भावेन्द्र झा जी, अहाँ की कऽ रहल छी? मतलब हम अखन की कऽ रहल छी? तऽ हम अखन अहाँ सबसँ बात कऽ रहल छी लाइवमे। हम एक्चुअली कॉफी लऽ कऽ भी बैसल छलियै, गरम गरम कॉफी, तऽ कनि हमरा गलाके ठीक हेतै कि अहाँके दोसर क्वेश्चन अइ कि actually what I am doing as a Maithili diva. तऽ अहाँ हमरा प्लीज कनि क्लियर कऽ कऽ क्वेश्चन पूछि दिअ तऽ हम अहाँके आंसर कऽ देब। भावेन्द्र झा जी, के राज झा दीदी कहै छथिन सामा चकेबा के बारे में भी बतेबै ओतऽ, अहाँ भाय बहिनके भाय बहिनके त्योहार छै। ओ या, अरे वाह, thank you so much. Sama झिझियाके बारेमे हमरा नहि मालूम छलऽ, लेकिन एक्चुअली सामा चकेबाके बारेमे हमरा कनि कनिक आइडिया अछि जे ओ बना कऽ ओहिके बाद ओ खेलै छै बहुते आदमी, लेडीज सब सर्कल बना कऽ, ओहिके बाद ओहिमे भाइके या भौजीके शायद गारि भी पढ़ल जाइ छै, I don't know. हँ, लेकिन that's a good point, thank you so much. हम ओ नोट कऽ लै छी, सामा चकेबाके बारेमे कहऽके छै। That's the wonderful idea, thank you so much के राजा दीदी। देखियौ, अहिना हमरा सिखाबऽ पड़त कि अहाँ सबके। बहुते चीज तऽ हमरा मालूम छै, बहुते चीज नहियो मालूम छै, बहुते चीज हम रिसर्च करै छी, बहुते चीज हम आशा रखै छी जे अहाँ हमरा कहब। कोजगरा आ सामा चकेबा के राजा दीदी, thank you. हँ, देखियौ, ई you know हम ऑनेस्टली कहब तऽ ई दूटा चीज हमर लिस्टमे नहि छलैए। कोजगरा आर Sama Chakeva was not in my list, लेकिन अखन टाइम छै, हम प्रिपेयर कऽ सकै छी एहिके बारेमे। अगर हमरा अहाँ सब कनिक डिटेलमे अगर लिख कऽ इन्फॉर्मेशन पठा देब या कोनो लिंक हमरा पठा देब जाहिसँ कि हमरा एहिके बारेमे कनि बेसी नीकसँ जानकारी हेतै, तऽ हमरा आओर मदद भऽ जायत। आ हेमंत झा भाईजी हमरा मालूम अछि, ओ हमरा तुरंत सामा चकेबा आओर कोजगराके बारेमे एते इन्फॉर्मेशन पठा देथिन। He is being so helpful always, हमरा हमेशा गाइड करै छथिन छोट बहिन जकाँ। कुमार विजय जी, मिथिला के महान कवि श्री विद्यापति जी जो बहुत ही प्रशंसनीय कवि थे हमारे मिथिला के, क्या वहाँ पे इनके बारे में लोग जानते हैं? Kumar Vijay ji, that's the wonderful question हमरा पुछलहुँ। देखियौ, जखन हम हमरा जखन जे नशा, हम नशा नहि, नशे कहऽ पड़लै, नशा नहि, लाइक फितूर, फितूर नशे कहऽ पड़लै। हँ, जखन हमरा जे नशा चढ़ल जे हम अपन सबके सांस्कृतिक गीत सब गायब, हमसब अपन सबके जे जे अपन सबके कल्चरल सॉन्ग छै, रिचुअल सॉन्ग छै गायब, तऽ ओ खोजऽके चक्करमे हम विद्यापति जीके बारेमे हमरा पता चलल and I became instant fan. Like हमरा हुनकासँ प्यार भऽ गेल। हम अहाँके कतेक बेर हम अपन वीडियो सबमे कहने छी जे विद्यापति काश ओ अखन रहितथिन, हमरा हुनकासँ प्यार भऽ गेल। एतेक नीक लिखने छथिन, एतेक, मतलब हुनकासँ महान कवि अपन सबके मैथिलमे शायद नहि छै। I think this is the true statement. तऽ ओहिके बाद अहाँ कहलियै जे यू एस में लोग जानते हैं कि नहीं। हमरा नहि बुझल अछि कि अहाँके मैथिली अबैए कि नहि अबैए, बुझै छियै कि नहि। तऽ हम कनि हिन्दीमे, कियाकि हुनकर क्वेश्चन हिन्दीमे छलै आ चूँकि हमर मॉम इंडियाके छथिन तऽ आ बॉलीवुड मूवी हम बहुत देखै छी, तऽ हमरा हिन्दी अबैए, तऽ हम हिन्दीमे एक्सप्लेन कऽ दै छी हुनका जस्ट 2 मिनट लए। एहि लए नहि कि हम अपन मैथिली, मतलब मैथिलीए बाजैके छै, मैथिली बजबै ताहि लए नहि, ई देखाबऽ लए जे हमसभ मिथिलानी ककरोसँ कम नहि छी। We can speak English, we can speak Hindi, we can speak Maithili, I can understand Bhojpuri, बाजऽ नहि अबै, एंड मेनी मोर लैंग्वेजेस। तऽ हमसभ ककरोसँ कम नहि छी। तऽ हम अहाँके जवाब हिन्दीमे देब जे जी, विद्यापति के बारे में बहुत सारे लोगों को पता भी होगा, I am not saying कि नहीं, लेकिन जो जो मिथिला से कनेक्टेड हैं उनको तो मुझे लगता है they must know, पता ही होगा। लेकिन जो जैसे जैसे लियो जैसे जैसे Leonardo da Vinci, right, he is a painter, जैसे जैसे Michael Angelo, he is a great great painter too, नहीं? तो जो जो दूसरे लोग हैं, जैसे हम लोग जैसे दूसरे लोग हैं जो एक्चुअली में फ्रेंच नहीं है, जो एक्चुअली में अमेरिकन नहीं है, जो एक्चुअली में वहाँ के नहीं है, still they know the artist, right? तो विद्यापति जी को इंटरनेशनल मंच पे मुझे नहीं पता, I am not gonna give you a wrong statement, मुझे नहीं पता कि कितने लोगों को मालूम है कि नहीं, लेकिन डेफिनेटली कितने लोगों को मालूम है नहीं है, I don't care about that। What I care कि कितनों को मालूम कराना है। ठीक है, past is past। अब किसको मालूम है, नहीं मालूम है, I am not gonna dig into this। लेकिन जब मुझे खुद नहीं पता था पहले, तो मैं ये एक्सपेक्ट नहीं करूँगी कि सबको पता हो। और अगर मिथिलानियों और मैथिल को पता है तो सिर्फ उतना ही पता होने से जस्टिफाई नहीं होगा विद्यापति जी का टैलेंट। तो जो हम लोग जो भी प्रोग्राम कर रहे हैं, उसमें विद्यापति जी का एक छोटा सा हमने स्लॉट ही रखा है, जिसमें विद्यापति जी का इंट्रोडक्शन होगा और, सॉरी, विद्यापति जी का इंट्रोडक्शन होगा और विद्यापति जी का आ, जितने भी लिखे हैं उन्होंने गीत, मिलियंस में हैं, उतने नहीं, लेकिन सिलेक्टेड एक एक लाइन, एक एक लाइन करके चार पांच गीतों का हम लोग परफॉर्मेंस रखेंगे और उसको इंग्लिश में ट्रांसलेट भी करेंगे मीनिंग को, क्योंकि जो यहाँ पे जो अमेरिकन और जितने भी लाइक फॉरेनर्स होंगे, जो non non Maithili speakers, they will also understand कि एक्चुअली में कवि जी, विद्यापति कवि जी क्या कहना चाहते थे। तो वो हमारा ऑलरेडी प्लान है। Thank you so much for the question। हाँ, हमरा अरे वाह, के राज झा दीदी, अहाँके ने हम माफ करब, हम गलती बाजब तऽ, लेकिन हम अहाँके अपन पर्सनल सेक्रेटरी हायर करै छी। सॉरी, हम छोट बहिन छी, एना मजाक कऽ देलहुँ, कियाकि हमरा मधुश्रावणीके बारेमे कहलखिन हँ। भरदुतिया, भरदुतिया मालूम अछि हमरा ऑलरेडी, मधुश्रावणी भी हमरा मालूम अछि, बरसाइत भी हमरा मालूम अछि। कनिक कोजगरा आरो सामा चकेबा वाला पता नहि केना लिस्टमे मिस भऽ गेलै। लेकिन हमरा रिमाइंड कऽ देलहुँ तऽ of course it's gonna be there. Annu Jha कहै छथिन अहाँ मधुश्रावणी केने छी? हम बरसाइत पूजने छी। मधुश्रावणी देखियौ, हम आब लाइव सेशन छै ने, लाइव सेशन छै, हमरा ई नहि मालूम अछि। बहुत आदमी हमरा कहै छथिन जे अहाँके ई एतबे बाजऽके चाही, बहुत आदमी कहै छथिन एतेक नहि बाजऽके चाही। तऽ लेकिन हम देखियौ, हम जे छै से छै। जब अहाँ हमरासँ क्वेश्चन पूछे देलहुँ तऽ हम अहाँ सङ्गे झूठ नहि बाजब। हमरा मधुश्रावणी पाबनि बहुत पसन्द अछि। हम एक हमरा ओकर बारेमे बहुत जानकारी भी अछि। हम बच्चेसँ, हम एक जखन आदमी कुमार रहै छै ने तऽ बहुते सपना देखै छै कि, तऽ ई सोचि कऽ नहि, मधुश्रावणी ई सोचि कऽ नहि जे ओकर ओ पाबनिके महत्व की छै से सोचि कऽ तऽ नहि, लेकिन ओहिमे एते सजै धजै छलै, ओहिके बाद ओहिमे फूलके जे ओ सजा कऽ बनबै छै, सब आदमी गीत गबै छै, ओहि सबसँ आकर्षित भऽ कऽ, जहिया हम बच्चा छलियै, बच्चाके बात करै छी, ओ सबसँ आकर्षित भऽ कऽ हमरा मधुश्रावणीके बहुत शौक रहै। जे कुमार रही तहिएके गप छै, जे हम बियाह नहि भेल छलै। लेकिन हम ई कहब जे दुर्भाग्यवश सिचुएशन हमेशा आदमीके फेवरेबलमे नहि रहै छै। बहुते बेर एहन सिचुएशन भऽ जाइ छै जे आदमी चाहैत भी नहि करऽ पबै छै बहुत चीज। तऽ हम केकरो दोष नहि देब, हम केकरो दोष नहि देबै। हम तऽ इवन अपन किस्मतके भी दोष नहि देबै, कियाकि हमर एकटा आरो सिद्धान्त छै। बच्चेसँ हमरा ई चीज अबैए, कियाकि हमर डैडी हमेशा कहै छथिन कि सीताराम सीताराम सीता सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रही है। तऽ I hope हम करेक्टली कहलियै। तऽ ओकर मीनिंग ई छै जे अहाँ भगवानके सुमिरन करू आ ओ जहिना रखै छथिन तहिना रहू, हुनका पर क्वेश्चन नहि करू। अगर हम कनबै, अगर हम दुखी हेबै जे हमरा ई चीज नहि भेल, हमरा ई चीज नहि भेटल, हम मधुश्रावणी नहि पूजऽ पायल छी, मधुश्रावणी हम नहि पूजऽ पायल छी, ई चीजके हमरा दुख अछि मनमे, लेकिन हम दुखी नहि छी एहि लए कियाकि अगर भगवानके उएह इच्छा छलनि तऽ हम कानि कऽ या हम दुखी भऽ कऽ हुनकर इच्छाके खिलाफ नहि जेबै, because I trust God. हम बहुत ही ज़्यादा रिलीजियस नहि छी, हम से नहि कहब। हम जरूरी नहि छै कि डेली हम घंटी बजा कऽ आओर पूजा पाठ हम करबे करै छी, लेकिन I believe in God. हमरा भगवानपर बहुत विश्वास अछि आ हम भगवान लग बच्चे बनि कऽ रहऽ चाहै छी। देखियौ, अगर हम बेसी बुधियार बनि कऽ, जेनाकि बेसी बुधियार बनि कऽ जे बच्चा बड़का भऽ जाइ छै आ मम्मी लग जाकऽ बड़का भेलाके बाद हम कोनो चीज पुछबै जे हमरा ई चीज कऽ दिअ, ओ चीज कऽ दिअ, ओ एना कथी नहि कऽ देलहुँ, तऽ हम थप्पड़ खेबै। लेकिन उएह जखन बच्चा छोट रहै छै आ ओ कोनो क्वेश्चन नहि पूछै छै, तऽ ओकरा भूख लागल छै सेहो नहि कहऽ पबै छै, ओकरा डाइपर्स चेंज करऽके छै सेहो नहि पूछै छै, लेकिन तैयो एज अ मदर अपनेसँ ओकरा प्रोवाइड कयल जाइ छै सब चीज। ओकरा दूध पियायल जाइ छै, ओकरा खाना मेक श्योर छै कि नहि, ओकर क्लीन छै कि नहि, नहेलकै कि नहि, ओकर सब सुख सुविधाके ध्यान देल जाइ छै। तऽ हम भगवान लग हम उएह जन्मौटिए बच्चा बनि कऽ रहब, ओहिना छी हम। जेना कहै छथिन, जेना हम अपन दिलके काम करै छी, रिजल्टके बारेमे नहि सोचै छी। बुधियार बनि कऽ जेबै तऽ हम भगवान हमरा थप्पड़ लगेथिन, हम मारि नहि खायब। तऽ जस्ट नॉर्मल रहै छी। आब मधुश्रावणी हम नहि पूजने छी, लेकिन शायद I don't know अगर बादोमे आदमी पूजऽ सकैए कि नहि। अगर बादमे पूजल अलाउड हेतै तऽ हम पूजऽ चाहब। पता नहि, बियाहके तुरंत, मतलब न्यूली वेड जे रहै छै हुनका सबके पूजऽके छै, लेकिन अगर हम न्यूली वेड अखन हम नहि छी, हमर बियाहके कतेक साल भेल, लेकिन अगर तैयो अगर हम पूजल अलाउड हेबै तऽ ऑफकोर्स हम पूजऽके इच्छुक छी। आओर अगर हम कहियो पुजली तऽ हम अपन मैथिली डिब्बावला जे पेज छै ने, मैथिली डिब्बा यूएसए वाला फेसबुक पर, ओहिमे हम फोटो राखब मधुश्रावणी पूजैत कालके, हैशटैग मैथिली डिब्बा यूएसए। ए जे नहि, आब टेमी टेमी द गैल, टेमी दगायल अछि। टेमी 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 को टेमी दगायल अछि कि नहि? टेमी, I don't think हमर टेमी दगायल अछि। ए सॉरी, कहै छथिन जे write in Hindi due to typing problem. Oh okay, sorry, हम मिसअंडरस्टूड केलहुँ। हमरा भेल जे अहाँ मैथिली नहि बुझै छी ताहि लए। दी नेहा ठाकुर लिखै छथिन, नेहा ठाकुर लिखै छथिन, दी जय मिथिला के लेडीज, not only Mithila के सब लेडीज सबके लेल संदेश देव, how to move on ignoring all back biting and narrow minded peoples. Wow Neha, this this special case for you, अहीं ला छलै नेहा। एतेक बढ़िआँ क्वेश्चन अहाँ पुछलियै हमरासँ। देखियौ, the way you ask question ने, ओहो साथमे जज करै छै कि बहुत आदमी नॉनसेंस क्वेश्चन पूछै छै आ बहुत आदमी स्मार्ट क्वेश्चन पूछै छै। अगर कोइ अगर एहन टाइपके क्वेश्चन पूछि रहल छै ने, I can imagine कि अहाँ कतेक स्मार्ट छियै। The way you ask question, the question itself is very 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 like I am speechless. देखियौ तऽ हम अहाँके कहै छी नेरो माइंडेड नहि, आ नेरो माइंडेड अहाँ, हम कनिक एकटा बात अहाँ क्लियर करू पहिले नेहा, कि narrow minded in what sense you are asking? केहन टाइपके narrow minded? Like like if people comment about your attires, clothing, और the way you talk, कि the way you present yourself? केहन टाइपके नेरो माइंडेड? कि अहाँ नहि पढ़ू, कि बेटा बेटीमे भेदभाव? केहन टाइपके नेरो माइंडेड से हमरा क्लियर करू। एक हम क्वेश्चन कैंसिल करै छी। ओके, बात रहलै बैक बाइटिंगके, तऽ जखने the word itself says back biting, back, right, back biting, ओ आदमी सबके स्थान अहाँके पीछे ही छै, बुझलियै डार्लिंग? ओ जे आदमी सब छै ने जे अहाँके बैक बाइटिंग करैया, they deserve to be in your back. Why you want look around? जे आदमी अहाँके बैक बाइटिंग करै छै, ओकरा बैकमे रह दियौ। Their place is there, you don't care. हाँ, कोइ सामनेमे आबि कऽ अगर अहाँके कहैया, एतेक अगर गट्स छै केकरोमे जे सामनेमे ठाढ़ भऽ कऽ अहाँके कहि रहल छै, then you need to take action. आ हम तऽ कहब एक्शनो नहि लिअ। मूर्खके दू पैसा दी, बुद्धि नहि दी। अगर कोइ ओहन बात कऽ रहल छै, बैक बाइटिंग अहाँके कऽ रहल अछि, जस्ट इग्नोर, फॉरगिव। आ जखन हम फॉरगिव कहै छी ने, तखन ई नहि कहै छी जे अहाँ जस्ट माफ कऽ दियौ। मतलब माफ कऽ दियौ, ओकरा छोड़ि दियौ। Those kind of person you don't need in your life. अहाँके लाइफमे एहन आदमी चाही जे अहाँके इनकरेज करे, आ जे डिस्करेज करैए, जे बैक बाइटिंग करे, ओ आदमीके एज ए लेसन लिअ, ओकरासँ अहाँ सीखू, ओकरा गुरु बना लिअ, बुझलियै? डिस्करेज नहि हो, कियाकि अगर सब, देखियौ, it's very simple. अगर कोइ अहाँके कहि रहल छै बड नीक, बड नीक, बड नीक, बड नीक, तऽ बड नीक, राइट? अगर कोइ अहाँके खराब कहि रहल छै ने, कोइ क्रिटिक्स कऽ रहल अछि अहाँके, then actually you listen and you improve, तब अहाँ इम्प्रूव हेबै। तऽ बैक बाइटिंग करऽवलाके सबके thank you कहि देबै, आरो ई जरूर देखा देबै, लेकिन अहाँ चेंज नहि हैब, लेकिन अहाँ चेंज बिल्कुल नहि हैब, बुझलियै? बैक बाइटिंग वलाके बैक बाइटिंग करऽ दियौ, बैक बाइटिंग करैत रहतै। ओकर स्थान बैकमे छै, बैकेमे रहत। प्रेमचंद्र झा कहै छथिन, चलू चलू बहिना हकार पुरै लए, बुच्ची दाइके बर एलखिन टेमी दागै लए। कते सुन्दर गीत लागल हमरा, नाइस, ब्यूटीफुल। राम भरोस मंडल कहै छथिन, good luck, thank you. Kumar Vijay ji कहै छथिन, वैसे मैं उस गांव से हूँ जहाँ मिथिला के महान कवि श्री विद्यापति का जन्म हुआ। रियली? मैं भी अपनी मैथिली को कभी भूल नहीं सकता। अहाँके तऽ पाप लिखत अहाँ अगर मैथिली बिसरब, कुमार विजय जी। तऽ हम कहै छी अहाँके, सॉरी, हमर बातके माइंड नहि करब, मतलब साँचेके नहि, लेकिन एकटा सेइंग छै ने, अहाँके पाप लिखत। अहाँ अपन मैथिली बिसरि नहि सकै छी। अहाँ विद्यापति जीके गाँवसँ छी। I am jealous, oh my God. Neha Thakur, narrow in all the sense they don't know they stopping the ladies to go ahead. Okay, true, very true. आब हम यूएसमे रहै छी तऽ हम ओहन चीजसँ हमरा इनकाउंटर नहि भेल अछि जे हमरा like just as a women बुझि कऽ कोइ हमरा स्टॉप करै, कियाकि एतऽ के रहन सहन, एतऽके विचार डिफरेंट छै। एतऽ उल्टा छै, एतऽ एतऽ एक्चुअली लड़का सबके लाले पड़ल रहै छै, लड़की सब बेसी नखरा देखेलक। लेकिन लेकिन हम जे जड़िसँ बिलोंग करै छी, ओ जड़िके बारेमे हमरा मालूम अछि, कियाकि ओम्हरसँ हमरो सुनऽ ला भेटैए। एहन नहि छै जे हमरा कोइ बाँकी रखने छथिन, ओम्हरसँ हमरो सुनऽ ला भेटैए। They do stop and they will stop, of course. हम बहुते बड़का ज्ञानी नहि छी, हम प्रवचन नहि दऽ रहल छी। सॉरी अगर किनको लगैत है जे बाप रे, कतेक बाजि रहल छथिन। हमर बहिन हमरासँ क्वेश्चन पुछलखिन हेँ, तऽ जे हमर आउट ऑफ एक्सपीरियंस, जे हमर पर्सनल ओपिनियन छै, हम तऽ सएह कह सकबै। अग्री डिसअग्री अहाँ सबके हाथमे अछि। तऽ नेहा, हम ई कहै छलहुँ जे वुमेन्सके स्टॉप करै छै, that is true. वुमेन्सके स्टॉप करै छै। हम तऽ अखनो तक, एकटा प्रवीण भाई छथिन हमर, हुनका हम नहि चिन्है छियै, लेकिन दिलके नाता भऽ गेल अछि। ओहो शायद मधुबनीसँ कतहुसँ छथिन। तऽ ओ हमरा कहने छलखिन, दीदी, अहाँ अपन लाइवमे या अहाँ अपन कोनो भी वीडियो एकटा बनाउ, ओहिमे अहाँ जे लड़की सबके भ्रूण हत्या, लाइक एबॉर्शनके बारेमे बात करू। तऽ हमरा बहुते सैड लागल ई बातके जे अखनो, लाइक अखनके समयमे भी आदमी, like they are fighting for a girl कि जे हम, मतलब हम बेटी छी तऽ हमरा जियऽ दिअ। It's very very sad. तऽ अहाँके लोकसब स्टॉप करत, जरूर करत, लेकिन हम कहू अहाँके, listen to your heart. अगर अहाँके मालूम अछि नेहा जे you are confident enough, अहाँ की कऽ रहल छी ओहिसँ ककरो हार्म नहि कऽ रहल छी, you know you are doing for the society, you are doing for yourself and the result will be good, अगर एतेक कॉन्फिडेंस अछि ने, तऽ रोकऽवला रोकिते रहि जेतै। You don't stop, you keep going. अहाँके बहुते मुसीबत सब सामना करऽ पड़त, लेकिन it's okay, be confident. अपन सबके तऽ सीताजी छथिन मिथिलाके, देखियौ कते छलखिन हेँ कॉन्फिडेंट। हुनका एक बेर रामजी कहि देलखिन, मतलब कोइ एहिना शंका केलकै, तऽ ओ वनमे रहलखिन, दूटा बच्चाके जन्मेलखिन and she took care of the kids. लेकिन लेकिन अपनामे एतेक सम्मान भी होबऽके चाही जे जब सीताजी वापस एलखिन आ फेर हुनकर कैरेक्टर पर क्वेश्चन क्वेश्चन पूछल गेलै, तऽ she just left. She said कि no more, I don't want to do it. ओ इम्प्रेस कऽ कऽ पैर नहि पकड़लखिन रामजीके जे प्लीज हमरा राखि लिअ, एक्सेप्ट कऽ लिअ। ओ कहलखिन, जतऽसँ आयल छी तहिना धरती फाटो, हम जायब नहि। तऽ she did what she has to do. अहाँके अगर कॉन्फिडेंस अछि कि हम किछु नीक काम कऽ रहल छी, तऽ अहाँके कोइ भी स्टॉप करऽवला, ओ स्टॉप करिते रहि जेतै। एंड ट्रस्ट मी डार्लिंग, जे स्टॉप करैए ने, उहे आदमी जहिया अहाँ सक्सेस भऽ जेबै, तऽ अहाँके दूरके आदमी रहत तैयो अहाँके कहत कि ओ नेहा, ओ तऽ हमर अपन आदमी छै, अरे हम तऽ ओकर ओ आदमी छी। They will try to prove that they are relatives, your own kind. बुझलियै? ताहिके लेल ओकर सबके चक्करमे नहि पड़ू अहाँ, हम तऽ से कहब। आ अगर मानि लिअ गलती भऽ गेलै, अहाँ सक्सेस नहि भऽ सकलियै, वर्स्ट सिनारियोमे सक्सेस भऽ गेलै तऽ बड्ड नीक, सक्सेस नहि भेलियै तऽ learn from the mistakes. एकटा होइ छै लॉन मोअर पेरेंट होइ छै कि जेना अपने सब जे चलबै ने, तऽ ओहिसँ पहिले अही अहाँके घास काटि देथिन पेरेंट, मतलब रस्ता देखबैत रहै छथिन आ तब बच्चा चलै छै। ओ कतहु नहि सीख सकै छै। अगर हाथमे अपनेसँ ओ काटऽवला, कथी कहै छै, खुरपी, खुरपी नहि, आ जे जे घास कटै छी ने, ओ घास काटैवला औजार, हमर प्रॉपर नाम नहि याद आबि रहल अछि, घास काटैवला औजार अपने हाथमे लऽ कऽ अपनेसँ घास कटैत कटैत आगू बढ़बै ने, आ ओहिमे अगर आङुर कटाइयो जायत, तऽ अहाँ सिखबै जे ओ एना कऽ कटलै तऽ आङुर कटेलै, तऽ नेक्स्ट टाइम हम एना कऽ कऽ कटबै तऽ हमर आङुर सेफ रहत। But you will be success. तऽ बहुते भाषण भऽ गेलै हमर, सॉरी। ए कुमार विजय जी, कृपया मुझे गोरा तो रंगना, बड़ा अद्भुत देखल, बड़ा अद्भुत देखल तो रंगना नचारी सुनायब। कुमार विजय जी, हम श्योर, हम प्रॉमिस केलिए। हम शायद अखन हम एते एक्साइटेड भऽ गेलियै अहाँ सबसँ बतियाइते बतियाइते कि बतियाइते बतियाइते हम ई बिसरि गेलियै जे हमरा बोखार लागल अछि। लेकिन एक्चुअलीमे हम बीमार आदमी छी। हमरा बोखार लागल अछि, हमरा सर्दी भी भेल अछि। हमर आवाज देखू कतेक मोट छै। केओ केओ हमरा बड़ाइ करै केलखिन, हमरा बहुते नीक लागल। हमरा केओ केओ बड़ाइ केलखिन जे अहाँके हँसी बहुत सुन्दर अछि, तऽ हमरा बहुते नीक लागल। लेकिन हम एखन हँसऽमे भी डर लगैए, किएकि हमर आवाज खराब भऽ गेल अछि। तऽ ए नेहा ठाकुर हँसिया हँ, तऽ हँसियासँ अपने हाथमे हँसिया लऽ कऽ घास काटू आर आगू बढ़ू। Thank you Neha, thank you Neha Thakur. तऽ कौशल झा हाँसू नहि, हाँसू नहि कहै छै कौशल जी, I am sorry. हाँसू तऽ होइ छै जे, हाँसू जे होइ छै जाहिमे प्याज कटै छै आओर तरकारी सब कटै छै, ओ छै हाँसू। हाँसू कहै छै हाँसू, I think हँसिया is the proper word. Anyways, तऽ हम अहाँके गीत जे रिक्वेस्ट केलहुँ ने, से हम गीत हम जल्दी जल्दी सब गीत हम गायब। आइ लए खाली हमरा माफ कऽ दिअ, कियाकि आइ गीतके सेशन नहि छलैए। एहिके बाद हम आब अहाँ सबसँ विदाई भी लेब। बहुत इन्जॉय केलियै हम बात कऽ कऽ, हमरा बहुत नीक लागल। जे देख रहल छी से शेयर करब वीडियोके, तऽ हमर जे आवाज छै, जे हम कहऽ चाहै छियै एक्चुअलीमे, जे हमर मोनक बात छियै, से हम चाहै छी बहुत लोक तक ई बात पहुँचे, ई मैसेज बहुत बहुत लोक तक पहुँचे, जे हमरा बहुत आदमी साथ दे। तऽ प्लीज एज मच वीडियोके शेयर करब, ई रिक्वेस्ट अछि। कियाकि तऽ बेसी बेसी हमर बहिन भाइ सब छथिन, not only बहिन भाइ, बहुत हमर दोस्त भी बनेने छथिन। सब मिथिलामे हमर बहिन आओर सब मिथिलाके हमर भाइए नहि छथिन, I have a friends also. तऽ हम सब लग हम ई बात पहुँचाबऽ चाहै छी। जतबे हमरा बुद्धि छै ओतबे हिसाबसँ जे हम बजलहुँ, अगर नीक लागे हमर विचार तऽ प्लीज शेयर करब। तऽ सब लग सब लग हमर बात पहुँचतै। हम सॉरी, हम पढ़ऽ लगै छी मैसेज। ए मीनाक्षी कश्यप कहै छै हाँसू प्योर मैथिली दीदी। तऽ ठीक छै, हाँसू तऽ हाँसू लऽ कऽ आगू बढ़ू। देखियौ, द बॉटम लाइन is, अपन रास्ता अपने जे बनेबै ने, तऽ खसबै, पड़बै, सिखबै, सम्हरबै, उठबै, तऽ फेर चलबै। अगर कोइ ऑलरेडी परसि कऽ थारी आगूमे दऽ देलखिन, खीर बना कऽ परसल छै, तऽ you not gonna know the process. तऽ हम से कहऽ चाहै छलियै। एनीवेज, हमरा बहुत नीक लागल अहाँ सबसँ बात कऽ कऽ। आरो आइके लाइफके मोजर नहि दिअ, कियाकि आइ गीते नहि भेलै एकोटा। हम दोसर लाइफ फेर हम बहुत जल्दी आयब। हम न्यूयॉर्कसँ लाइव रहब। मैथिली डिवा यूएसए के पेज छै हमर। आइ हम मिथिला संस्कृतिसँ ऑनलाइन छी, लाइव छी। अविनाश जीके बहुत बहुत thank you, हमरा मौका देलखिन। सॉरी, हम गीत सब नहि गाबऽ सकलहुँ ताहिके लेल। तऽ हमर मैथिली डिवा यूएसए पेज छै फेसबुकमे, प्लीज ओकरा लाइक फॉलो करब, तऽ हम अहाँ सब अपडेटेड रहब जे हम एक्चुअली की कऽ रहल छी। I will keep posting everything. आ एहिके बाद मैथिली डिवा कहि कऽ हमर यूट्यूबमे चैनल भी अछि, अगर अहाँ सबके चेकआउट करैके मन करत तऽ प्लीज देखब। ओहूमे हमर बहुते वीडियो सब रखने छी। शेयर करब, सब्सक्राइब करब आ अपन प्यार बनेने रहब। नवरात्रिके फेरसँ सब गोटेके हमरा तरफसँ अमेरिकासँ काजल कर्ण, जेकि हमरा अहाँसँ मैथिली दिवा भी कहै छी, I am so proud of my name. तऽ बहुत ही अहाँ सबके शुभकामना अछि। मनमे जे इच्छा होय सब भगवान करथि, भगवती करथि, पूरा होय, इएह आशीर्वाद दै छी। अपनासँ जेठके सबके सादर प्रणाम, आ अपनासँ छोटके सबके बहुत बहुत प्यार। आ हमर मोटो हमेशा एकटा चीज हमेशा याद राखू कि मिथिलाके नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी, दुनियाके कोनो कोनामे रही अपन मातृभाषासँ प्रेम करी, अपन मातृभाषा नहि छोड़ऽके चाही। You have to be honest with your mother, motherland and mother tongue. तऽ इएह कहैत, अगर कुछ हम गलत बाजि देने होइ तऽ हमरा प्लीज छोट बुझि कऽ माफ कऽ देब। अगर हमर बात कोनो दिलके नीक लागि गेल है तऽ please I want your appreciation. हमरा हमरा साथ दिअ, मैथिली डिबाके पेज छै, प्लीज हमरा साथ दिअ अहाँ सब। हम साथके कामना करै छी। आ जल्दिए हम जे कहै छलियै मैथिली डिबाके जे प्लेटफॉर्मसँ जे हमसब मिथिलामे कतहु हेल्प करऽ चाहै छियै, तऽ ओ हेल्पके जे अभियान छै तऽ ओकर हम लेआउट कथी छै, हमसब की करऽ चाहि रहल छियै, से हम जल्दिए ओहो इन्फॉर्मेशन लऽ कऽ आयब। अहाँ सब प्लीज, हमरा पास एकटा सरप्राइज छै एक्चुअली नेक्स्ट टाइम लए, तऽ हम ओ सरप्राइज लऽ कऽ आयब। आ I hope अहाँ सब हमरा सपोर्ट करब। ए देवेंद्र मंडल जी कहै छथिन अति सुंदर गीत, जरूरी नहीं है लाइव जरूरी है। ओ thank you. देखियौ, हमरा उहे विश्वास छलै, ताहि दुआरे हम, कियाकि हम प्रॉमिस कऽ देने छलियै तऽ जब एक बेर वादा कऽ देने छलियै तऽ हमरा तोड़यके मन नहि केलक। तऽ मन खराब होइतमे भी हम आबि गेलहुँ। हम गीत नहि गाबि सकलियै ताहिके लेल सॉरी, लेकिन हम तैयो लाइव एली, कियाकि हम प्रॉमिस कऽ देने छलियै। आओर अहाँ सबसँ गपशप करऽमे तऽ हम कहै छी हमरा एतेक नीक लगैए। हम आइ काल्हि बत बनौनी भऽ गेल छियै, बात बनाबऽमे हमरा बेसी नीक लगैए। तऽ मैथिली डिबा पेजके प्लीज सब्सक्राइब करब, मैथिली डिबा यूएसए पेजके फेसबुकके प्लीज लाइक फॉलो करब। ओहिमे हम बहुते वीडियो सब अपलोड केने छी, अहाँ सब देखब। हम भगवती गीत भी एकटा डांस कऽ कऽ रखने छी, अहाँ ओ डांसके वीडियो भी छै ओहिमे, अहाँ प्लीज देखब। इहे कहैत आइके लेल हमरा आब विदाई दिअ आ सबके नवरात्रिके बहुत बहुत शुभकामना फेरसँ। आ अपन प्यार हमरे सब बनेने रहब।